अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। रांची स्थित विद्यापति दलान में रवि 28 दिसंबर के मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक 3 दिवसीय समारोहक समापन भेल। भगवती वंदना के उपरांत आगत अतिथि सब एवं फोरमक संस्थापक द्वारा दीप प्रज्वलनक संग समारोहक शुभारंभ भेल। आजुक समारोह में डॉक्टर महेंद्र झा मुख्य अतिथि छलाह। झारखंड मैथिली मंचक महासचिव जयंत कुमार झा के अध्यक्षता में आयोजित मिथिलाक्षर साक्षरता अभियानक 12हम सम्मान समारोह में पंडित अजयनाथ झा शास्त्री समारोह में उपस्थित सब अभियानी गण एवं अतिथि तथा झारखंड मैथिली मंचक सब पदाधिकारी एवं सहयोगी के हार्दिक स्वागत और अभिनंदन कयलनि। विषय प्रवेश करबैत ओ मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम और मिथिलाक्षर साक्षरता अभियानक प्रगति एवं विभिन्न प्रकल्पक विस्तृत जनतब देलनि। पूर्व पार्षद अरुण कुमार झा कहलनि जे मिथिलाक्षर लिपि के संरक्षण आवश्यक अछि। सम्मान समारोह में 8 गोटे के मिथिलाक्षर गौरव सम्मान, 4 गोटे के उत्कृष्ट सम्मान, 2 गोटे के संजीवनी सम्मान, 7 गोटे के संरक्षक अथवा संरक्षिका, 5 गोटे के निर्देशक अथवा निर्देशिका, 3 गोटे के मार्गदर्शक अथवा मार्गदर्शिका और 31 गोटे के प्रवीण सम्मान सं सम्मानित कयल गेल। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस रवि दिन नई दिल्ली के इंदिरा भवन में अपन 140म स्थापना दिवस मनौलक। कांग्रेसक राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, संसदीय पार्टी के अध्यक्ष सोनिया गांधी, लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी और कतेको वरिष्ठ नेता मौजूद छलाह। अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर एगो फोटो पोस्ट करैत कांग्रेस लिखलक कि कांग्रेसक अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कांग्रेस स्थापना दिवस पर सीपीपी के अध्यक्ष सोनिया गांधी, राहुल गांधी आ कांग्रेसक वरिष्ठ नेता के मौजूदगी में झंडा फहरायल गेल। एहि अवसर पर खड़गे कहलनि जे देशक लोकतंत्र, पानि, जंगल आ जमीन खतरा में अछि। आतंकी के अड्डा पाकिस्तान हरदम सँ अपन कायरतापूर्ण हरकतक लेल वैश्विक मंच पर शर्मिंदा होइत रहल अछि। एहन स्थिति एक बेर फेर तखन उठल जखन पाकिस्तानी सेना और ओकर हालतक बारे में एगो नव आ चौंकावे वाला खुलासा पाकिस्तान के राष्ट्रपति आसिफ अली जरदारी कयलनि। पाकिस्तानी राष्ट्रपति जरदारी बतौलनि कि कोना ऑपरेशन सिंदूरक दौरान पाकिस्तानी सेना बंकर में नुकायल छल। एकटा सार्वजनिक आयोजन के संबोधित करैत जरदारी स्वीकार कयलनि जे तनावपूर्ण स्थिति के दौरान पाकिस्तानी सेना बंकर में नुकायल छल आ हुनका खुद बंकर में रहबाक सलाह देल गेल छल। दरभंगा में एनएच 27 लग स्क्रैप शॉप में भारी आगि लागल। 3 जिला के फायर ब्रिगेड के बजबे पड़ल। अपने के जनतब दऽ दी जे दूर सँ लपट देखै में आयल छल। हालांकि कोनो तरहक जान मालक नुकसान के खबर नहीं अछि। आगि लागला सँ पूरा इलाका में दहशत पसरि गेल। जम्मू कश्मीर में छात्र आरक्षण नीति के खिलाफ विरोध प्रदर्शन से पहिने प्रशासन पीडीपी प्रमुख महबूबा मुफ्ती सहित कतेको अन्य नेता के घर में बंदी बना लेलक। छात्र विरोध में नेता सब के भाग नहीं लेबे लेल ई कदम उठाओल गेल छल। जम्मू कश्मीर में छात्र आरक्षण नीति के खिलाफ प्रस्तावित विरोध प्रदर्शन से पहिने प्रशासन सख्त कार्रवाई क कतेको प्रमुख नेता के घर में नजरबंद क देलक अछि। एहि में श्रीनगर से सांसद आगा सैयद रूहुल्लाह मेहदी, पीडीपी नेता वहीद पारा आ पूर्व श्रीनगर मेयर जुनैद मट्टू के सेहो नजरबंद कयल गेल अछि। पश्चिमी हवा के कारण ठंडक लहर आ घना कोहरा का असर बिहार पर जारी रहत। पटना सहित 12 जिला में दिन में तापमान 13 डिग्री सेल्सियस के आसपास पहुंच गेल अछि, जाहि सँ दिन में सेहो ठंड बेसी पड़ि रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे लोक के 1 जनवरी 2026 के स्वागत कड़क जाड़ में करे पड़त। मौसम विभागक अनुसार बिहारक अधिकांश जिला में 2 जनवरी धरि जाड़ सँ कोनो राहतक उम्मीद नहि अछि। बेनीपुर के स्थानीय विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी बेनीपुर अनुमंडलीय अस्पतालक औचक निरीक्षण कयलनि। निरीक्षणक दौरान ओ ओपीडी केयर मेडिसिन, सर्जरी, फिजियोथेरेपी, टीकाकरण, गायनी, परिवार नियोजन, शिशु रोग, डेंटल, एक्सरे आ आकस्मिक विभागक जायजा लेलनि। जीवन हॉस्पिटल बेनीपुर परिवार द्वारा घनश्यामपुर प्रखंडाधीन तुमौल गाम में निःशुल्क स्वास्थ्य शिविर के आयोजन कयल गेल। शिविर में उपस्थित भ के 800 सँ बेसी लोक अपन स्वास्थ्य परीक्षण करौलनि, जाहि में सँ 500 लोकक thyroid, diabetes, CBC, blood pressure, ECG, x-ray, ultrasound सहित अनेकानेक तरहक जांच कयल गेल। बिहार के जमुई जिला के तेलवा बाजार रेलवे हॉल्टक पास शनि दिन के राति एकटा पैघ रेल दुर्घटना भेल। आसनसोल सं सीमेंट लऽ के जा रहल मालगाड़ी पलटि गेल। दुर्घटना एतेक भयंकर छल जे कतेको स्थान पर पटरी बहुत क्षतिग्रस्त भऽ गेल। फलस्वरूप एहि रूट पर ट्रेनक आवाजाही रुकि गेल अछि, मुदा पटरी सं उतरबाक कारण एखन धरि पता नहि चलल अछि। बिहार सरकार द्वारा मैथिली अकादमी पटना कार्यालय में कयल गेल तालाबंदी के खबरि आ तकर बाद एहि लेल मिथिला मैथिली सेवी संस्था सभक द्वारा कयल जा रहल विरोधक क्रम में मिथिला लोकतांत्रिक मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष मनोज झा सरकारक उक्त कृत्य के 8 करोड़ मिथिलावासी आ हुनक मातृभाषा के अपमान बतौलनि अछि। मनोज झा कहलनि जे मिथिला क्षेत्र सं चुनावी बहुमत लेलाक बाद मैथिली भाषाक प्रति बिहार सरकारक ई तानाशाही रवैया दुर्भाग्यपूर्ण अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।